आइ पञ्चमी शुक्ल पञ्चमीके दिन नाग पञ्चमी धूमधामके साथ जे छै से मनाओल जा रहल अछि। आइ नाग देवताके पूजा जे छै से भोरेसँ एहि मन्दिर सबमे जे विषहरा मन्दिर छै ओहि सबमे जाकऽ एकदम धूमधामके साथ जे छै से मनाओल जा रहल अछि। अखन हमसब जे उपस्थित छी ई श्री विषहरा मन्दिर लगमे जनकपुर उपमहानगरपालिका वडा नम्बर 4 स्थित जे विषहरा पोखरि लगमे ई मन्दिर अछि। आ सब बेर जकाँ जे छै से अहू बेर एकदम धूमधामके साथ जे छै से एहिठाम ई पाबनि जे छै से मनाओल जा रहल अछि। पाबनि कहऽ पड़तै, एहिठाम मेला सेहो लगैत अछि आ एकदम एहिठाम धूमधामसँ पाबनि ई जे छै से एहि पर्वमे विशेष कऽ कऽ जे भोरेसँ एहि मन्दिरके धो धा कऽ कऽ एक दिन पूर्व आ तकर बाद जे छै सफाइ सब कऽ कऽ आइ विषहरा देवताके जे छै से पूजा एहिठाम भोरसँ दूध लावा जे छै से विभिन्न ठामसँ आदमी सब आबिकऽ श्रद्धालु भक्तजन सब भोरेसँ चढ़ा रहल छथिन। खास कऽ कऽ एहिमे सब गोटाके जानकारी अछि जे लावा आओर दूध विशेष हुनका जे पसन्द छनि ओ लावा दूध जे छै से विषहराके चढ़ाओल जाइत छै प्रसादीके रूपमे। चीनीवला लड्डू जे छै से चढ़ाओल जाइ छै। एकदम एहिठाम देख सकै छी जे श्रद्धालु भक्तजन सबके भोरेसँ लाइन अछि। ओना मिथिलामे 3 दिन जे छै से ई नागके पूजा कयल जाइ छै। एक दिन जे लगपाँचे अबै छै तऽ कहल जाइ छै कि सब पाबनि नचैत चलि अबै छै। लगपाँचेसँ शुरू जे छै से भऽ जाइ छै मिथिलामे पाबनि। श्रावण महिनामे ई नागपाँचे, तकर बाद जे छै मधुश्रावणी, मधुश्रावणीके बाद जे छै से ई नागपञ्चमी होइत अछि। खास कऽ कऽ एहिमे जे कायस्थ जे भूमिहार ब्राह्मण समुदाय सब हुनका सबके नागपञ्चमी ओहि दिन भऽ जाइत अछि। लेकिन जे सम्पूर्ण जतेक समुदाय सब छथिन से आइ ई नागपञ्चमीके जे छै से भोरे देवालमे जे छै से नागके फोटो लगाकऽ गोबर लगाकऽ दूभि लगाकऽ जे छै से आइ तकर बाद माटिके जे छै से थुम्बा बनाकऽ ओहिपर जे छै पिठार लगाकऽ सिन्दूर लगाकऽ दूभि लगाकऽ जे छै से पूजा करबाक जे छै से प्रचलन रहि आयल अछि मिथिलामे। आ ओ चीज अखनो अखन देखबै तऽ अहाँके एकदम जे छै से आदमीके श्रद्धा जे छै से बढ़ि रहल अछि। कहल जाइ छै कि आइके दिनमे जे तरकारी ताहि लए नहि काटबाक लेल एहिमे जे छै से कोनो प्रकारके माटि ताटि नहि कोरबाक लेल जे छै से कहल जाइ छै, किएक तऽ कोनो माटि कोड़लासँ कोनो जीवके जे छै से हत्या नहि भऽ जाइ तेहन प्रकारके। आइ रोटी नहि पकाबऽवला घरमे कहल जाइ छै कि तावाके जे छै से नागके जे जे की कहै छै जे पञ्च अथीके समान होइ छै, तऽ ओहि दुआरे जे छै से हुनका तावामे रोटी सेहो नहि कहल जाइ छै पकाबऽके लेल। तऽ हमसब एहिठाम देखबै छी जे आइ नाग पञ्चमी कोना मनाओल जा रहल अछि। आ एकटा देख रहल छी एहिठाम भीड़ भाड़, तऽ हमसब एहिठाम किछु श्रद्धालु भक्तजनसँ सेहो बातचीत करऽके प्रयास करब। ममता जी, केना जे छै से नाग पंचमी के की महत्व छै, की बुझै छियै अहाँ? अपना सबके मिथिला कल्चरमे नाग पंचमीके एगो बहुत बड़का महत्व छै। जेनाकि आइके दिनमे दूध लाबा सब केलक, घर आङ्गन धो कऽ मतलब गोबरसँ अथी कऽ कऽ विषहारा लिख कऽ हुनका दूध लाबा चढ़ायल जाइ छै, गोर लगलक सब आदमी मिल कऽ। इहे आरो की कहल कहू। जाइ छै जे एहिमे नाग पंचमी जेनाकि 2 दिन पड़ि जाइ छै, जेना अहाँ सबके नाग पंचमी? हँ, हमरा सबके पंचमी तऽ भऽ गेलै, आइसँ 15 दिन पहिनहे भऽ गेलै। आ ई जे छै जेनाकि ई पंचमी भेलै तऽ ई आब एम्हर इंडिया नेपाल सब तरहके भेल हरेक छै। जगह पर जैसे आइ नाग जगह पर आइके दिनमे नागके पंचमी इहे घर आङ्गन धो कऽ सब चीज गोबरसँ नीप कऽ विषहारा लिख कऽ दूध लाबा चढ़ा कऽ, सएह बहुत बड़का महत्व छै। जे बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तवमे जे ई मिथिलामे ई नाग पञ्चमी ओना तऽ सब दिन पाबनि होइते अछि। की नाम छै अहाँके? संतोषी कुमारी पुजार। आइ नाग पञ्चमी छै, की सब केलियै, की छै मिथिलामे नाग पञ्चमीके महत्व? हमरा ओ सब नहि मालूम, हम बाहर। देख, अहाँ सबके नाग पञ्चमी नहि होइ छै? होइ है, गाँवमे होइ है। की सब करै छियै? की सब करै छी, घर अङ्गना धो धा के है ना, अथी गोबर के थप्पा उपा लगा के आ विषहरा बाबा के उहे दूध लाबा चढ़बै। आइ विशेष कऽ कऽ विषहरा के पूजा होइ छै, साप देवता के पूजा होइ छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। एहि दुआरे कहै छै जे आदमी नव पीढ़ी, नव जे बाहर आदमी रहऽ लगलैए, लेकिन खास कऽ कऽ ओहि लेल एखनो देखबै जे बच्चा सबके सिखाओल जाइ छै ओ चीज सब। आब इसकुल सबमे जे छै से कल्चरपर प्रोग्राम राखल जाइ छै, हुनका सब एक्स्ट्रा एक्टिविटी सब जे छै से क्लास करबाके आवश्यकता किया पड़ि गेल छै? एहि दुआरे जे मिथिलाके जे कल्चर छै, जे पुरान ई रस्म सब छै, जे पौराणिक कालसँ ई सब जे चलि आयल छै, ओ चीज सब जे लोप नहि होइ। जेना एखन ई कहलखिन हँ, हमरा जानकारी नहि होइ छै, लेकिन गाममे होइ छै। आखिर ई छै कि पेरेंट्स सब करै छै, ओहि दुआरे बच्चाके सिखनाइ बहुत जादा आवश्यक आओर जरूरी देखल गेल छै। अखन दर्शन करबाक ई भीड़ साँझ तक, राति तक रहत, किएक तऽ आइ पूरे दिन जे छै से विषहाराके पूजा करबाक दिन अछि, दूध लाबा हुनका चढ़ेबाक दिन छै। हमसब एहिठामके देखबै छी अपने सबके दृश्य जे कोन प्रकार एहिठाम पूजा पाठ, कतेक उत्सव अछि। विषहारा संरक्षण समितिके अध्यक्ष छथिन विजय कुमार झा जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि, खास कऽ कऽ जे आइ विषहारा मन्दिरके जे प्रसङ्गमे। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। आइ विषहरा पूजा छै, खास कऽ कऽ जे अपना सबके मिथिला अञ्चल एतेक सौभाग्यमान छै जे 3 दिन ई विषहरके पूजा कयल जाइ छै। खास कऽ कऽ आइके नागपञ्चमी जे छै, एहिके की महत्व छै? नागपञ्चमी, विषहरा, देखू, हमसब जे छी से प्रकृतिके पुजारी छी। एहि प्रकृतिमे नाग जे छथि से जनबे करै छी जे विष्णु भगवानके मने जे छै से अथीके रक्षा करऽवला, हुनकर शेष नागपर जे छै से ओ रहै छथि विष्णुजी। एम्हर शिवजीके गलामे सेहो देखै छियनि। आओर ई जे छै से मने नाग या विषहरा, ई जे छै से अपना सबके से प्रकृतिके द्योतक छी, बुझलियै ने? तऽ ओहिके लेल आओर सनातन धर्मी सब प्रकृतिके पुजारी छै। अहाँ जतेक देवी देवताके देखबै, ओ प्रकृतिके कहीं ने कहीं जे छै से प्रतीकके रूपमे छथि। नाग भी जे छथि से एकटा जे छै से ओहि वर्गके प्रतिनिधित्व करै छथि। आओर ताहि दुआरे एहिसँ दोसर बात की होइ छै जे कि जे ईसब भूमिमे भीतर रहै छथि, कोल्ड ब्लडेड छै ईसब, आओर जमीनके मने उर्वरा शक्ति भी बढ़बै छै, बुझलहुँ ने? ईसब बहुत सारा एकर अथी छै। तऽ सदियोसँ, पुरातन कालसँ बहुत ऐतिहासिक धार्मिक पर्व छै नाग पञ्चमी। एहिमे विषहाराके, प्रकृतिके, शिवके, नारायणके, विभिन्न देवतासँ एहिसँ जुड़ल छथि। सब देवताके पूजा सब होइ छनि, इन्क्लूडिंग विषहाराके जे छै से पूजा होइ छै। ई जनकपुरमे ई विषहारा मन्दिर छै, एहिके नामपर ई विषहारा पोखरि छै, विषहारा टोल कहै छै एकरा। आ एहिके संरक्षण सबके लेल जे छै से विषहारा संरक्षण समिति छै। हालाँकि ई पूजा जे छै से बहुत पहिलेसँ, ऐतिहासिक समयसँ बहुत केना भेलै ई पूजाके? एहि पूजाके जे छै से हमरा जहाँ तक बुझल जे ई 50 वर्ष पहिले एहिठमन जे छै से विषहारा सब, एहि क्षेत्रमे काफी नाग सब देखाइ दै छलैए, सर्प सब देखाइ दै छलैए। तऽ एहनमे जे छै से एकटा केओ रहथिन जे जानकार रहथिन, आ हुनका जे छै से ओहि नागसँ रक्षा भेलै। ताहि दुआरे एहिठमन जे छै से नागके प्रतीकके रूपमे नाग राखि कऽ शुरुआतमे पत्थर सब धऽ कऽ नागके मूर्ति सब बना कऽ एकरा जे छै से पूजाके शुरुआत कयल गेल छै। आ ओहिना कऽ कऽ एक दोसर जे छै से पूजा करैत करैत तखन एकरा एहिठाम मन्दिर बनलै। आ मन्दिर बनि कऽ, हालाँकि एहि मन्दिरके फेर हमसब जीर्णोद्धार करऽके विचार कऽ रहल छी, लेकिन जे भी हो, बहुत पहिलेसँ, 50 वर्ष पहिलेसँ जे छै से एहिठमन विषहारा, अखनो जे छै से एहि क्षेत्रमे जे छै से अहाँके विषहारा सब, नाग सब जे छै से काफी सर्प सब देखाइ दै दै छै। तऽ एकटा हँ आना नहि किनको नहि नहि नहि, तेहन कोनो नहि छै। सबके रक्षा करै छै। ताहि दुआरे श्रद्धासँ, भक्तिसँ, भावसँ से छै एहिके पूजा होइ छै। अहू वर्षमे जे छै से हमसब सारा टोलवासी, सारा जनकपुरवासी, विषहारा संरक्षण समिति आओर लोक सब भी जे छै से मिलकऽ एहिठमन जे छै से विषहारा पूजा कयल जाइ छै। एहि ढङ्गसँ जे छै से ई चलैत आयल छै ई पर्व। जी, जेनाकि खास कऽ कऽ एहि बेर, मतलब कि जे आइके दिनमे एहिठाम विशेष पूजा की होइ छै? हम देखलियै, आँय, हँ हँ हँ, सेहो सेहो छै। अच्छा, एहिठमन की भेलैए जे कि जे एकटा पण्डितजी छलखिन हेँ, हमरा हमरा बैसेने छलथि, हमरो कहलथि बैसऽके लेल। एकटा एहिठामके जे नियमित जे पूजा करै छथि से पुजारी सेहो छलथि। तऽ तीनू आदमी छलहुँ हमसभ भीतर मन्दिरमे। ओ विधि विधानसँ जे विषहराके पूजा होइ छै, जेना नागके पूजा होइ छै शास्त्रीय विधि अनुसार, करीब करीब 2 घण्टा लागल हँ हमरा सबके पूजा करऽमे। मूर्तियो जे छै से एहिबेर नागके मूर्तिके हमसब फेरलियनि हँ, नया मूर्ति भी स्थापना कयल गेलैए, तऽ ओहिके लेल भी नया मूर्ति स्थापनाके जे छै से जे पूजा होइ छै से विधिसँ पूजा कऽ कऽ हिनका स्थापित कयल गेलैए, पुनर्स्थापित कहल जाय, पुनर्स्थापित कयल गेलैए आ एकरा जे छै से बहुत विधि विधानसँ पूजा कयल गेलैए। की कहऽ चाहबै अपने, जेना जे तरीकासँ एतेक ई धार्मिक ई स्थल सब छै, मिथिला एकटा पर्वे पाबनिसँ चिन्हावला ई ठाम अछि, लेकिन एहिठाम जे एकटा देखल जाय अछि ओहि प्रकारसँ जे ई चीजसभ मिथिलाके ई पर्व अछि, पौराणिक कालसँ चलि आयल, ओ चीजसभ कतहु ने कतहु जाकऽ आबऽवला पीढ़ी सब नहि बुझि रहल चाहि रहल छै, ओहि चीजके संरक्षण नहि भऽ रहल छै मठ मन्दिर सबके, तऽ ई सबके केना कऽ कऽ आब कयल जाय बेटर भऽ सकै? देखल जाय ई बहुत दुखद बात हेतै यदि अपना साहित्य, भाषा, संस्कृतिके यदि रक्षा नहि करै छी, के मतलब भेल अपन पहिचानके गुमा लेब। हम के छी, हम कतऽसँ आयल छी, सब करैए, हमही अहाँ नहि करै छी ने। संसार भरिके आदमी जे छै से अपना अपना संस्कृतिके रक्षा करै छै आ ओ संस्कृति जे छै से गहना छै, ओकर रक्षा होबऽके चाही। नया जेनरेशनके जे छै से अभियो हम देखै छियनि, जेना बहुत जगह देखै छी जेकि जे अपना अपना संस्कृतिके रक्षा करऽके लेल जे छै से लोकसब लागल छथि। जनकपुर तऽ त्रेता युगसँ रामजीके जनकजीके समयसँ जे छै से बेसी सब आदमी जनै छै ई बातके। एहि ऐतिहासिक ई बिसहरा पोखरि कतेक पुरान छै जे माने ई बहुत पुरान छै, बहुत ऐतिहासिक पोखरि छै आ ओहिठमन ई बिसहराके मन्दिर भी छै। एहिठमन सर्प सबके बेसी छै, माने कुल मिलाकऽ कहबै। आ जनकपुरमे तऽ विभिन्न देवी देवताके आइसँ नहि सदियोंसँ जे छै से पूजा पाठ होइत एलैए। एकरा संरक्षण केनाइ हमरा अहाँके धर्म बनैए, कर्तव्य बनैए हमरा सबके जे छै से, चाहे कोनो भी धर्मके छी। तऽ एहिठमन जनकपुरके ओहुना पोखरियोके शहर सिटी ऑफ पॉन्ड्स कहल जाइ छै। एतेक पोखरिवला शहर जे छै से कतहु नहि छै संसारमे। तऽ एकरा केना संरक्षण करब, मठ मन्दिरके केना संरक्षण करब, एहिके लेल राज्य समुदाय अखन 3 तरहके सरकार छी। हँ, पर्यटन मने मंत्रालय सब छै, पुरातात्विक विभाग सब छै, गुठी संस्थान छै, तीनू तरहके सरकार छै। तऽ ई सबके मिलके प्लस कम्युनिटी, जेना अखने हमसब छलियै एहिठाम कतेक गन्दगी छलियै, अहूँ सब देखै छलियै ने। आब देखियौ जे ई फूल बगीचा लगलैए, एहिठमन पार्कके निर्माण हेतै, सारा हेतै, सब आदमी मिलके जे छै से पोखरिके सौन्दर्यीकरणमे लागल छी। आ पहिलेसँ तऽ साफ भेलैए, पहिलेसँ तऽ साफ भेलै, ई तऽ प्रमाण छै। तऽ ताहि दुआरे यदि करै छै, कर्तव्य करै छै, तऽ निश्चित सुधार होइ छै, से एकटा प्रमाण छै। तऽ हम तऽ सब गोटेसँ, नया जेनरेशन पुरान जेनरेशन जे भी छी, जे पुरान लोकसब छथि हुनका सबसँ सीख लेबऽ पड़लै, इतिहासके अपना बूझऽके पड़लै, अपना संस्कृतिके जे छै से परम्पराके बूझऽके पड़लै। हम ई नहि कहै छी जेकि जे अहाँ धर्म भीरू भऽ जाउ या अहाँ अपने धर्मके देखू दोसर धर्मके नहि। केओ भी कोनो भी धर्मके छी तऽ ओकरा संरक्षण करऽके प्रयास करऽ पड़लै। हमर मौलिकता अइ, हमर ई गहना अइ, एहिसँ हमरा सबके पहचान बढ़त। हँ, एहिसँ यूनिटी कायम हेतै। एक दोसरके रेस्पेक्ट देबऽ पड़लै, एक दोसरके रिगार्ड करऽके पड़लै। सबके ई सब गहनाके जे मिला देबै तऽ एकटा माला, सुन्दर माला बनि जाइ छै। तेहने ई माला बनाबऽके छै हमरा सबके, ई पिरोअके छै हमरा सबके। तऽ ओहन भावना बुद्धि विचारा सबके देथिन से हम शुभकामना भी देबऽ चाहै छी। आओर दोसर बात, हमरा अहाँ सब पत्रकार लोकनि सब, समाजके लोक सब, मेयर साहब, वार्ड अध्यक्ष जी सब, इहो सब जे छै से काफी सहयोग बिसहरा संरक्षण समिति, पूजा समितिके लोक सब छथि, अन्य अन्य भी पुरान पदाधिकारी सब छथि, सब गोटे एहिमे जे छै से नीकसँ सहयोग कयलहुँ हँ। हमरा विचारसँ ई बढ़िआँसँ सफलतापूर्वक ई जे छै से पूजा सम्पन्न होबऽ जा रहल छै। एहिमे सी डी ओ साहब, एस पी साहब, डी I जी साहब सब सेहो अयता। अखन हमसब जे छै से किछु कार्यक्रम भी रखने छियै। मॉर्निंगमे भी सी डी ओ साहब आयल छलथि हँ, एस पी साहब काल्हि साँझोमे आयल रहथि। बराबर हमरा सबके मीटिंगमे जे छै से सी डी ओ साहब रहै छथि। तऽ एकटा टोलवासी जकाँ भऽ गेल छी हमसब, एतेक बढ़िआँ जे छै से कोऑपरेट कऽ रहल छथि। सुरक्षा निकायके पदाधिकारी सब आयल छथि, स्वयंसेवक सब छै, सब मिलकऽ जे छै से बड़ा शान्तिपूर्वक आइ जे छै से भऽ रहल अइ। एहिमे बड़ा सन्तोष लगैए। आ हमरा तऽ, हम तऽ विकास प्रेमी लोक छी, हमरा तऽ चेंज चाहऽवला लोक छी, हमरा तऽ नीक लगैए। आ हमरा साथ साथ जे लाइक माइंडेड लोक सब छथि तऽ ओहो सब जे छै से एहिमे सहयोग कऽ रहल छथि। ताहि लेल जे छै मेडिकल टीम सेहो आयल छै एहिठमन। एहिमे जे छै से जामुन डार साहब सब एहिठमन जे छै से निर्देशनालय सबसँ साथी सब सेहो सहयोग कयने छथि कि दबाइ सब पठेने छथि, एम्बुलेंसके व्यवस्था कयने छी। एवं प्रकारसँ जे छै से सब आदमीके सहयोग छै, अहाँ सबके भी काफी सहयोग अइ। ताहिके लेल हम सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी। ई सफलतामे एहि आइके कार्यक्रम सफल बना बनाबैमे अहाँ सब गोटेके बहुत बड़ा हाथ अइ। आओर ई साथ आ सहयोग जे छै, देखै छियै एखन पानि देखियौ तऽ कते सफा लगै छै, एहिठामके जगह कते नीक लगै छै। तऽ एहिमे सब आदमी जे साथ दऽ रहल छी ओहिके लेल हमरा बहुत आनन्द लगैए, खुशी लगैए। ई साथ आ सहयोग सब दिन रहै, समन्वय रहै, सहकार्य होइत रहै, से हम अपेक्षा भी करै छी। धन्यवाद दै छी। बहुत बहुत धन्यवाद। वास्तवमे जे एहिठाम ई कहलथि हँ जे ई विषहरा पोखरि छै, एहिठाम बड़ा पूर्व कालसँ पूजा पाठ होइत अछि। एहिठाम बहुत एहि क्षेत्रमे जे छै सर्प निकलै छलै, ओहिके कारणे जे छै से एहिठाम मन्दिरमे एकटा आस्था जगलाके बाद जे छै से एहिठाम पूजा पाठ शुरू भेलै। देख सकै छी जे आइ विशेष कऽ कऽ अहाँके किछु प्रसादीमे नहि भेटत या ओहि विषहराके पसन्द जे ई लड्डू छनि, आ तकर बाद जे छै से ई लावा छै, दूध छै। आ एकदम बड़ा धूमधामके साथ जे छै से एहिठाम ई पाबनि मनाओल जाइत अछि। मिथिला तऽ ओना कहबै तऽ सब दिन पर्वे पाबनिसँ ई ठाउँ चिन्हायवला छै। आ हमसब दर्शन अहाँके करायब जे ई विषहारा मन्दिर छै, आओर पहिनेसँ बहुत ज्यादा जे छै से विषहारा मन्दिर सबमे देखबै तऽ चीज सब जे छै से स्थापन कयल गेल छै, लेकिन एहिमे आओर ज्यादा जे छै से जरूरी छै, जे चीजके ओहि चीज सबके होनाइ जरूरी छै। कनिक हम चाहब साइड भऽ जाय। ई एहि बेरमे नया मूर्तिके जे बात कहलखिन, एहिमे जे छै से ई मूर्ति स्थापना एहि बेरमे जे छै से कयल गेल छै। एकदम जे ई कहबै तऽ ई पावन भूमि जे मिथिला अछि, ई मिथिलामे सब देवी देवताके जे छै से पूजल जाइत अछि। हरेक दिन जे समय अबैत अछि, ओहि समयमे ओहि देवी देवताके पूजल जाइत अछि। आ एहिठाम जे संरक्षण केना कऽ हैत, ओहि प्रति जे छै से कमतीमे तीन तहके सरकार छै, हुनका सबके ध्यानाकर्षण होइ। विशेष एहिठाम पूजा जे 2 बजेके बादसँ जे एहिठाम खीर सब बटा लगै छै, विभिन्न ठामसँ आदमी सब आबिकऽ एहिठाम प्रसादी लेबाक लेल अबै छै। तऽ सब गोटाके पर जे छै से नाग देवताके कृपा बनल रहए। आ हम फेर दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब, तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।